हेलो, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब बैगनके, हमसब तऽ झमरुआ कहै छी, बैगन भाजा कहू, जे कहि सकै छी। ओहिके लेल हम गोट, लहसुन, प्याज सब पीसके मसाला हम ओरिया लेलहुँ। ओहिमे 1-2 चम्मच मिरचाइ बुकनी देलहुँ, हरदि बुकनी, धनी बुकनी। एम्हर देख सकै छियै जे बैगनके हम केना काटने छी। ओना कऽ के काटि लेब। एक बड़ा बड़ा बैगन, जे बड़का बड़का बैगन होइ छै, ओकरा 2-2 फाँक कऽ के हम ओकरा बीच बीचसँ हम चीर फाड़ि देलहुँ। वएह हर मसल्लेमे सब कच्चे मसल्लामे स्वाद अनुसार नमक, हल्दी, धनी, मिर्ची जते पाउडर छै सब एके बेर पाउडर दऽ देबै। आइयो हमर सासुए माँ बनबै छथिन, ओ कच्चे मसल्लासँ बनबै छथिन, ओ मसल्ला फ्राइ नहि भुजै नहि छथिन। आइ हुनके हाथके खाएल जेतनि जे हुनकर ओ कच्चा मसल्लाके केना बनबै छथिन। आइ वएह देखेथिन बनाके। कहलियनि जे इएह बनाके देखाबथु जे कोना ई बनबै छथिन। हमसब तऽ मसल्ला फ्राइ कऽ के बनबै छी, ओ मसल्ला फ्राइयोवला हम एक दिन देखायब, मगर आइ कच्चा मसल्लावला ओ सब मसल्ला मिक्स कऽ लेलखिन। आ बैगन जते छै सबके बीचमे मसल्लाके भरथिन, जेना भरू करैला सबमे भरै छी मसल्ला, ओहिना बैगनोमे भरायल जायत। सबटा बैगनमे ओहिना जेना मसल्ला लगबै छथिन ओना कऽ के लगा लेब। एम्हर कड़ाही चढ़ेने छलहुँ, कड़ाहीमे तेल देल छलै, तेल गरम भऽ गेल छलै। ओहिमे जते बैगन लगेने गेलखिन सबटा ओहिमे लगा लगाके देने गेलखिन। हुनकर हाथके बहुत ही मस्त, बहुत बढ़िआँ बैगन भाजा बनै छै। अहाँ सब एकरा की कहै छियै, की नामसँ जानै छियै, ओ जरूर बतायब। हमसब तऽ बैगनके झमरुआ जानै छी, बैगनके झमरुआ कहै छी। अहाँ सब की कहै छी से नहि हमरा बुझल अछि। सबटा बैगन लगेने गेलखिन, मसल्ला ओहिमे देने गेलखिन। एकदम धीमी आँचपर तऽ नहिए, नहि तऽ बैगन खराब भऽ जाइ छै। देख सकै छियै जे कते सुन्दरसँ ओ अन्दर तक मसल्ला लगबै छथिन। एहिमे नमको पड़ि गेल छै स्वाद अनुसार, तऽ ओ नमको मिल जायत वएहमे। हुनका हाथके सब्जी सब बहुत ही टेस्टी, बहुत ही सुअदगर ओ बनबै छथिन। कम तेल मसल्लामे एते सुन्दर बना दै छथिन जे ओना हमरा सभक नहि ओरियाइए ओते कम तेलमे चाहे कम मसल्लामे, मगर हुनका पता नहि कोना ओ बना लै छथिन। बहुत ही सुन्दर, बहुत जे कहबै एकदम कम खर्चामे बहुत नीक बनबै छथिन। सबटा बैगन आब दऽ देलखिन। आब बढ़िआँसँ ओकरा उलट पुलट करथिन, बढ़िआँसँ पकेथिन। जब एकदम बैगन सिद्ध भऽ जायत, एकदम अज्जो बैगन छलै, अपन बाड़ीके बैगन छलै, ओ तुरत गलि गेल बैगन। देख सकै छियै जे बैगनके उलटि पुलटि देलखिन। आब अहिना 2-3 बेर उलटि पुलटिके बैगन पकायल जायत। सकै छियै आब हमर एक तरफ बैगन उलटि पुलटि देलखिन। बैगनके कलर केहन गलल सनके भऽ गेलै, बहुत ही जल्दी सीझ जाइ छै। देख सकै छियै बहुत बड़का किचन तऽ नहि अछि, मगर किचनके बदला हम किचन दोसर चीजसँ बनेने छी। पलङ्गपर हमर गैस राखल है, ओ कनि ओते हाई फाइवला किचन नहि अछि। गाँव घरके जेहन होइ छै ओहन किचन किचने टाइपके बनाकऽ राखने छी। ओहिके लेल केओ गलत नहि सोचब। मिडिल क्लासके जेहन किचन होइ छै ओहि हिसाबसँ ठीके ठाक हइ हमरा सभक लेल। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। जे आदमी हमर चैनल एखन तक सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेब। आ वीडियो नीक लागैत हैत तऽ एगो लाइक जरूर करब आ वीडियो अन्त तक जरूर देखब। आइके ब्लॉग केहन लागल वीडियो ओहो जरूर बतायब। हमर सबटा बैगन सीझ गेल, सब गलि गेल बैगन। देख लेलियै जे कते कम तेलमे कते जल्दी ओ बनाके तैयार कऽ लेलखिन। आब सबटा बैगन आधा निकालि देलखिन, आधा ओहिमे बचल अछि। इहो ई सबके निकालि लेलखिन। ई रोटी साथे खाउ चाहे दालि चावल साथे खाउ, एते ही सुन्दर लगै छै किछु कहि नहि सकै छी। अहाँ सब एक बेर बनाकऽ जरूर ट्राइ करब। हमरा सबक तऽ रोटी चावलके साथ दुनूके साथ बहुत ही सुन्दर लगै छै। चाहे पराठा बनाबू चाहे पूरी बनाबू, किछु भी के साथ खेबै तऽ बहुत ही टेस्टी, बहुत सुअदगर लगै छै। एक बेर अहाँ सब ट्राइ जरूर करब आ केहन लागल ओ जरूर बतायब। देख सकै छियै जे कते कम तेल कते कम मसल्लामे बनिके